हाय हेलो सलाम नमस्ते। कार्यक्रम लऽ कऽ उपस्थित भऽ गेल छी। कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। Thank you thank you. बस आइ एकटा अपने सब जरे बातचीत के समय में कहब, वास्तव में जे अपने सब महिला सब देखैत हेबै या पुरुषो देखैत हेबै, तऽ एकटा बात पर अहाँ सब कहियो विचार करियौ। हम सब मतलब अपने सब ककरो देखबै के चक्कर में जे चीज हमरा नहि बुझाय ओ काम लायक है आदमी के जिंदगी में, मगर दोसर के देखबै के चक्कर में ओ चीज एकदम इम्पोर्टेंट छै। मतलब कोन चीज नहि बुझि सकबै। सोना, सोना मानू अहाँ पहिनने रहै छियै तऽ कखन तऽ अपना पर विचारो नहि करैत रहै छै केहन लगै छै नहि लगै छै, मगर दोसर कोइ देखबैके चक्करमे ओहि चीजके भाव सुनियौ 60,000 के 61,000 के दाम छै टमेटाके, ओते ओते रुपैआ। हम कहै छी दोसरके देखैवला चीज जो नहि लगायल जाय तऽ ओकर दाम भऽ जेतै 500 के किलो, 600 के किलो, कोइ मतलब नहि। मगर हमसब अपने सब सब कोइ मिल कऽ चाहै छियै कि ओहि चीजके एते दोसरके देखबैके चक्करमे ओकर भाव बढ़ा देने छै। दोसर बात महिला सब देख रहल छै तऽ हुनका सबके कहऽ चाहै छियै। दोसर चीज देखियौ, देखबैके चक्करवला बात करब, मेकअप जे फैशन करते हेबै मुँहमे, जे फैशन करे से एनामे देख लेलकै बस, ताहिके बादमे ओकरा देखैके कतहु नहीं, दोसरके देखबैके चक्करमे हजारो हजार के। हम कहै छियै जो महिला सब मेकअप केनाइ छोड़ि दू तऽ कतेक ओहन दोकानवला फेंसिंग जे करै छियै से कहै छै ओकर दोकान बन्द भऽ जेतै, मगर दोसरके देखबैके चक्करमे हमसब हजारो दोसरके देखबैके चक्करमे कहीं की होइत रहै हमरा सबके, अपना सबके सबके जीवन होइत रहै कहीं अड़ोसिया पड़ोसिया कहीं नीक नहि लगा लिए, कहीं नीक नहि भऽ जाए। ई महिला सबके हम ई बात कहऽ चाहै छी कि ई चीजपर हल्का कमी करियौ, दोसरके देखबैके चक्करवला कनि कम करियौ। अपने सबके जे इच्छा है से कयल जाए, हम एहि सम्बन्धमे किछु नहि कहब, से बात करऽ चाहै छी। एकटा बात अहाँ सबके करब, विद्यार्थी सब देख रहल छी, बच्चा सब देख रहल छी, एकटा बात कहब, जे बोर्डिंग स्कूलके बच्चा सब जे घरे अबैत रहत तऽ ओकरा सबके एते होमवर्क रहै छै कि घरसँ स्कूलसँ छुट्टियो भेल तऽ पढ़िते पी पी एल किछु ने किछु किछु ने ओने चाहै छै पढ़ते रहै। विधि अहाँ बोर्डिंग स्कूलके बच्चा सबके देखैत रहबै तऽ सरकारी स्कूलके बच्चा सब जे स्कूलमे जे छुट्टी भेल ओकरा सबके छुट्टी एकदम चिचाइते चिचाइते आओत, ओकरा सबके बेहतर रहै छै, नो टेंशन, होमवर्कके टेंशन नहि रहै छै। घरे अबै छै बाटेमे बिछाइ जब पढ़ऽ गेल छलियै से बात, ओहिसँ कुदते काटिते कुदते काटिते एन्नी ओन्नी करिते खेलते उलतेमे कतऽ खेलऽ जेबै कतऽ करऽ जेबै से प्लानिंग होइत रहै। मगर बोर्डिंग स्कूल पढ़ै तऽ ओकरा सबके ई चीज होइत रहै। विद्यार्थी सब सम्बन्धी बात करी, एते बातचीत करते करते अपने सबके रोचक एंड घोचक समाचार देखी ने की की भेलै अपना देशमे घटना सब। नमस्ते नमस्कार प्रणाम, अपने सबके रोचक एंड घोचक समाचार में स्वागत है। आज शुरुआत करब 2 नंबर प्रदेश के। आ 2 नंबर प्रदेश के जिना बिना नाम के एते दिन से ससैर रहल छलै एहिया के नेता सब, एहिया के 2 नंबर प्रदेश के नेता सब संपूर्ण पार्टी के निर्णय केलकै जे एहि प्रदेश के नाम धरल जाय। शुरू में समाजवादी आ राजपा दुनू के मिल के वास्तव में एहि प्रदेश के नाम, एहि प्रदेश के नाम चाही, दुनू के मिल के कहलकै कि एहि प्रदेश के नाम होय के चाही मधेश जी, आ एहि के राजधानी जनकपुर होय के चाही। तेना तक नेकपा के नेता सब कहलकै कि एहि प्रदेश के नाम होय के चाही जानकी आ चाही धनुषा जिला पूरा मिला कऽ प्रदेश के चाही यह जनकपुर होय के चाही कहि कऽ ठाउँ राजधानी बात केलकै। तेना तक समाजवादी पार्टी के किछु 7 गो सांसद वीरगंज दिसन के का बा हाल चाल बा नहीं खे एहन भाषा के वीरगंज के उ सब कहलखिन कि ई न होय के चाही, वीरगंज राजधानी होय के चाही। 7 गो सांसद हटले दर्ता करौलकै से ई न होय के चाही, वीरगंज जैसन ओहन के शहर राजधानी होय के चाही तो होते से कह के वह दर्ता करौलखिन जी। अपने सबके उनको सबके बहुत बहुत धन्यवाद कि वास्तव में अपना पहचान चाही सके, हम और नजीक उगर चाहने थे जे नजीक रहत तो ठीक रहत, तुरंत जाब घर चल जाब, तुरंत राजधानी चल जाब जी। अपने सबके सोच ठीक, सब कोई एनाहिते कह दी नहीं तो ना करू ना, सब कोई अपना अपना गाँव में राजधानी दऽ दियौ, गाँव में चल जाब आ चलि आयब। से केंद्र लेवल के समाचार बुझ जाए कि हिनकर समाचार हमर सबके देश के प्रधानमंत्री के पी शर्मा ओली जी छनि, हुनके समाचार कहबै से हमर प्राविधिक जी बुझि जाइ छै, नीक बात छै। ई की केलखिन गे, हिनकर स्वास्थ्य फेरो सर्वे, मतलब स्वास्थ्य केहन है नहीं है कहि कऽ ठीके छलै तब ओ जाँच करबै लागी सिंगापुर जा पड़लै हुनका। एउटा कुरा म तपाईँलाई सोध्न चाहन्छु, जनताहरूले तपाईँलाई सोध्छ, सबैले सोध्छ, तपाईँहरू सिङ्गापुर जानुहुन्छ ठिकै छ, ठुलो मान्छे जानुपर्छ, यो प्लेन आफ्नै हो कि भाडामा जानुपर्छ? ए आफ्नो छैन त्यही कुरा, किनभने तपाईँलाई धेरै काम लाग्छ, किनिहाल्नु नि एउटा राम्रो हुन्छ। धेरै नेताहरूको स्वास्थ्य बिग्रियो भने त्यहीँ हामीहरू नेताहरू जान्छ, जनता जान तपाईँको भनेको त्यस्तो। यी हिनकर स्वास्थ्य बिगड़लाके बादमे आब एहि बाजी 15 दिन ओहिया रहतै। घर ठिकै छ, धेरै भयो भने घर एउटा किन्नु होला। हाम्रो नेताहरूको स्वास्थ्य अलिक गम्भीर भयो भने ई कहलखिन जे हमर स्वास्थ्य बिगड़ल के, उ बड़का बड़का आदमी सब कहै छथिन जे सिंगापुर भाई के ठीक नहीं हो सके, उ जाँच करा के 15 दिन के बाद औता। दोसर समाचार की छै, प्रचण्ड जी छथिन, प्रचण्ड वाला समाचार छै। प्रचण्ड जी कहलखिन कि वास्तव में जकरा एहि पार्टी में, नेकपा पार्टी में जकरा जे मन होए सेहा बाजि रहलै, ओना नहि बजैके लागि सम्पूर्ण कार्यकर्ताके कहलखिन। मतलब अनुशासन से बेसी बाजि रहलै प्रचण्ड जी के लगलै। प्रचण्ड जी कहै ब्रु निश्चित रूपमा म के भन्न चाहन्छु भने तपाईँको जस्तो बोलिदिएको ठिक छ, कुरो के छ भने ब्रु निश्चित रूपमा तपाईँहरूले के गर्दाखेरि जतिखेर पनि जे इच्छा लाग्यो त्यही बोलिदिने, यो पार्टीको अनुशासनमा बस्नुहोस् भन्ने म पार्टीका निर्णय र म तपाईँहरू यो निर्देशन पनि दिन चाहन्छु। ठिक छ, त्यस्तो समाचार छ। यति समाचार कहत कहत हम प्रदीप के विदा दी। नमस्कार। ब्रेक के बाद फेर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। एकटा बात दर्शक बिन कनि देश संबंधी अपने सबके बातचीत करब। एगो बात कि वास्तव में कोनो चीज सब देखैत हेबै कि अपना सबके नेपाल देश में विकास नहीं भऽ रहल छै, विकासो भऽ रहल छै तऽ गुणस्तरीय नहि, जे ठोक्का काम कहै छै अपना सबके भाषामे से काम नहीं भऽ रहल। बात करब रेलवे स्टेशन, रेलवे पटरी, रेल चलबो नहि केलै, पुला सब टूटि गेलै, पटरी सब टूटि टूटि गेलै, मानू अगाडि काम भेलै पछाड़ि से टूटल जाइत रहै छै। नेपालमे देखबै रोड बनैत रहत तऽ अगाडिके काम सटलो ने पछाड़ि से टूटनाइ शुरू भऽ जाइत रहै, तऽ फेरो करोड़ो करोड़ो बजट ओहिमे लगानी करै। हम कह चाहै छियै जो अहाँ करै छियै तऽ एके बाजीमे ठोक्का काम कऽ दियौ ने, ओहि नाला बना देने रहितै तऽ आइ यूनिट दशा होइतै। आब एनी उद्घाटन कयला मन्त्रीके टेंशन है, आ ओनी देखियौ शुरू भऽ गेलै। इएह सम्बन्धी की सब होइए से सब देखियौ ने एहि झलकमे। ये जे कतऽ चललियै अहाँ? गे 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 हम कतऽ जाइ छी से तोरा मालूम नहीं हो, आ बीच में टोक कैला दै छ तू? ई देखी तऽ छी कते दिन से जा छी आ काम नहीं होइबा अहाँके, चहन कोन देखै छी अहाँके ई बात ना उद्घाटन वाला बात जे हवा जनता से सुनि सुनि कऽ सुनि कान बहिर भऽ गेलै। आ गे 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 नेता अपन बाप घर से लत, नेता बाप घर से लतै आ ट्रेन के अपने से धकेलतै तब चलतै। बता आसन का कह लाज तऽ लगबे नहीं करे हवा नेता सबके, कहाँ के चिकना बाप घर चढ़बे लागी, सब बेटी जनते के ठके है। कहै छलै बोले वही बियाह पंचमी ट्रेन चलते, इहो बियाह पंचमी आबे कहिया चलते ट्रेन? हाय ये जनता के ठकी है नेता, तो तोरा कैला टेंशन होई हो? हैं ई जनता नेता के बीच के बात है। नेता के जनता से बड़ मुख सुनै छी सब नहीं कथी कहे का। ये सुन ना छोड़ू सब बात, कहलिया आइ कृष्णाम ठीक हम पबनी केने छी। गे कोनो नया चीज करऽ से पहिने हमरा पूछ कैला न लै छै? हमरा फल फूल चाही आ एक सेट साड़ी चाही, बुझलियै? गे गे भगवान के नाम लऽ कऽ कैला कहै छै जे हम फल फूल खाय आ न बोलू नुआ लगाय? आँय काहे खोल के कह ना जे हमरा खाय के मन करिए फल फूल, हमरा नुआ लगबे के मन करिए तऽ आनि दै छु ना, आनि दै छु ना तोरा। कथी बजलियै? एहन बात नहीं बाजू से, बुझलियै? तऽ मुंह में कोरी फूट जाए। जे पबनी कैला करी छी? हैं हम अपना लागी थोड़ी कर, अहाँके औरदा वाला कर छी पबनी हम। औरदा बढ़वेला रहे जेना हमे अपने लागे पबनी करै छी। गे गे, अखन ते कोढ़ी फुटबे छै। आय अखन ते के छै औरदा बढ़ि जतौ बोलू। आय कोढ़ी फुटि जतै तऽ हम औरदा लके कथी करबी गे? आय बाज ने, कथी करबै? अहाँ बजबो करै छी तेहने। आँय बुझी तब ने एक बेजी में तब तू तब लके आबो फल फूल आ साड़ी। हम तऽ नहि बुझ कतौ बुझै छियै। तोरो दशा कुत्ते नरिया जी खाली खाइ लू जे जे मनुष्य करी छलै। आइ नहि लके लाउ कि ने तब देखब एकरा हम। हेलो, हाँ हाँ हाँ, कथी ट्रेन के पटरी टूटि गेली है? है है तऽ मर्दे कहाँ के आगे कहे के चाही ना। ओ ट्रेन के पटरी टूटि गेली है आ नेता ओकर उद्घाटन करेला है। होय फोन रखा, फोन रखा, जाइ छी नेता। पटरी टूटि गेली है, मर्दे कहाँ के तोरा आगे कहे के चाही ना। नेता उद्घाटन करे ला, रखा, रखा, फोन हम चलि एली, चलि एली। जन समुदाय सब, अहाँ सब बहुत दिन से एकटा बात सुनै छलियै जे वास्तव में ट्रेन कहिया चलतै आ ट्रेन कहिया चले के चाही। ताहि दुआरे जन समुदाय अहाँ सबके इच्छा आ हम कते बाजी अहाँ सबके कहि चुकल छी जे 2 नंबर प्रदेश में रेल चलवा के चाही, कहिया चलवा के चाही, ओकर उद्घाटन कहिया हेतै, ई प्रश्न अहाँ सबके उठै छै। एहिके जवाब हम अपने सबके नेता जनप्रतिनिधि जे जनता से चुनल नेता होइ छै उ नेता अपने सबके कहि देने छल। बात हम जे नेता बजै छै तटस्थ बजै छै, मतलब हम जे अपने सबके कहलहुँ झूठ नहि कहलहुँ। ताहि दुआरे आइ जन समुदाय अहाँ सबके जे इच्छा छै से पूरा खाली नेताजी ने सुनू ना। ताहि दुआरे अहाँ सबके जे उद्घाटन नेताजी ने सुनू ना, नेताजी ने सुन, कहलियै जे उद्घाटन कऽ देलियै अपने। करै छल जे नहि देखै छी। कहलियै जे बाढ़ि में ट्रेन के पटरी टूटि गेल। टूटि गेल? हाँ, हाँ। ट्रेन चलबे नहि कयल तऽ टूटि केना जेतै? रे बाढ़ि तेना लहलिया लोग के घर टूटे न टूटे, ट्रेन के पटरी जेना न तेना टूटि गेली पूरा। उद्घाटन करायल छै तऽ आब की करी? कहलियै नेताजी अहाँ सब गिर गिर जकाँ झूठ बाजिते रहै छी, आइ एकटा झूठ बाजि दिअ। ट्रेन चलबो नहि केलै, पटरी टूटि गेलै, फेरो कहिया ट्रेन चलतै? बाबा, केहनो कके बात घुमैयौ नेताजी। ई बात अहाँके गाड़ी कहि होले होले नेताजी सुनो, पब्लिक सुनो। नेताजी आब तऽ ट्रेन चलबे करतै ने आब। चाली बात की भऽ गेलै तऽ चलबा के चलबे करतै। हम सब चाहलियै भादो भदवा पूरे 2 नंबर मान तऽ भदवा पड़ि गेलै, बुझलियै? तऽ आइ के उद्घाटन कार्यक्रम उद्घाटन कार्यक्रम डिसमिस करे के हमरा सबके करब ताली करऽ पड़तै, कैला कि हम सब भादो में नहि करऽ चाहै छियै। किछु दिन के बाद करबै, किछु दिन के बाद करबै उद्घाटन। हम सब कहिया करबै से अपने सबके कहि देब, से बात नहि ने। से बात है, बुझलियै? कहली नेताजी 2 साल लागि सकैया। 2 साल? मतलब 2 साल आरो झूठ बाजऽ पड़तै। मतलब अहाँ सबके आशा रखने रहू, चल चल किछु नहि गड़बड़ है, चल से बात कहै छी। आइ के उद्घाटन कार्यक्रम भदवा कारण से, आरो कोनो कारण नहि, सब चीज तैयारी चले, भदवा पड़लै ताहि कारण से कैंसिल कयल गेल छै। एहिठाम समाप्त कयल जाइत अछि। झलक के बाद फिर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। एकटा बात विचार करियौ, नेताजी उद्घाटन करऽ गेलै तब कहलकै पट्टी टूटि गेल, तखन जानकारी भेलै। एकटा बात आओर की छलै तऽ महिला सब जे सहै छथिन हुनका सबके 5टा फूल एडिट कहलकै। मानू पति किछु कहलकै तऽ कहलकै कोरही फूटि जेतौ, तऽ ओ कहलकै कोरही फूटि कऽ फेरो कहलकै अहिला पबनी करै छै, मगर श्रापो दऽ दै छै ओहि लऽ कऽ फेरो आयु केना करि सकै, ओकर पति जी प्रश्न केलकै। ई सब होइत रहै। हम जते देशवासी नेता सबके कहऽ चाहै छी, अपने सब जो देश विकास करऽ चाहै छी तऽ प्लीज सत्य नीक काम ठोका काम कऽ कऽ दियौ कि जनता के विकास से बेसी अहूँ सबके नाम चलत, से काज करू, नकली काम नहि, दिमाग लगा काम करू तऽ मात्र देश विकास हेतै। ई बात छै। एते बातचीत करते करते हम प्रदीप के जायके समय सेहो भऽ गेलै। जो ककरो जरे मेल खेने हैत, ककरो बुझाय हमरे कहै तऽ नो माइंड, कियाकि कार्यक्रम नाम है रोचक एंड घोचक। हम प्रदीप अपने सबसे विदा होइ छी। हस्त, गुड बाय।